खा के मुर्गा पी के बियर खेलबै होली खूब डियर खा के मुर्गा पी के बियर मनेबै होली खूब डियर बाप रे बा आ जाइ छियै मौगी के कहबै कि बढ़िआँ से एकरा चमड़ा से सोहि के आ छोटा छोटा पीस कऽ के आ लेग पीस तू हमरा दीहा खाइ लए खूब दतरि दतरि के खेबै दारू तऽ बन्दे है तैयो ब्लैक से मंगा लेबै अरे खा के मुर्गा पी के बियर मनेबै होली खूब डियर आइयो के दिन में कतऽ चलि गेलै बाप रे सब अपना अपना घर दुआर में रहै छै ई मनसा कतऽ बौआ मुर्गा छै होली अपने के से दिन में। बनाएंगे होली हम मनाएंगे ठीक है ना मुर्गा ये। अपने से बनाएंगे अपने कहै होली छलियै कि आज मनसा कतऽ मनाएंगे जाइए? आय अखने कहै छलियै मनसा कतऽ रहि गेलै आइयो के दिन में देख ए जोगार में छियै जोगार में लागल छलियै अहाँ लेकिन हमरा मन के बात कहि देली हम कही वाला चलिए अहाँके। कही वाला छलियै कै ने? किलो के लेलियै या 2.5 किलो के है 2.5 किलो के ए, तुरंत झट्टे लेली तते भीड़ लागल मुर्गा के दुकान पर आई होली के सब काव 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 करे कहले हे सबसे पहले तू हमरा दऽ दऽ हमर कन्या इंतजार करैत हेतै घर खस्सी पर के मांस के खतै एते महग की नहीं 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 सबसे नीक 800 रुपया किलो ए, एहि बेर के होली में 800 रुपया किलो देखी। जल्दी हे एकरा नीक जकाँ बनाओ हाँ। आ बना के जाइ छै कनि दारू तऽ नहि मिले तऽ ब्लैक से होतै तऽ बियरे मंगा लेबै आ चाहे गुड़की होतै तऽ गुड़की महुआ वाला मंगा लेबै ओ पीना जरूरी छै देखियौ होली में पीबै नहि तऽ मजे नहि एतै होली के भांग खा लेब कनि भोजन ए भांग नहि खेबै फेर भांग खेब तऽ हँसैत हँसैत हम पागल भऽ जेबै हाँ तऽ हम तऽ चाहै छी कि हमर घरवला हँसैत रहे हमेशा सही बात ठीक छै एकरा एकरा रखू एकरा बना के आ झोरिया उरिया के रखू मसाला उसाला पीस के ठीक है ठीक छै, ठीक। तब तक हम आबै छी आ, दारू के जल्दी जोगाड़ आब। कऽ ई के हम नहि कि गेलियै आ एलियै बोलैया के अहाँ नहि। लेकिन एकरा काटि के जबह कऽ के आ लोहिया में भूजि के रखू चिकना बना के ठीक हम छै, गेलियै ठीक। तुरंत एलियै तू एकटा रह ठीक छै हाँ पाँच सुलिया छिकते छै आबै छियौ कड़ाही उड़ाही लेके तऽ तोरा बनबौ देखियौ जाइ छियै ककरोसँ मंगबै 1000 रुपैआ सुनऽ सुनऽ तऽ देखथुन ई तऽ रस्तेमे भेँट भऽ गेलखिन हिनके खोजै की? छलियै बुझलखिन ई कहै छियनि जे आइ तऽ पाबनिके दिन छै होली छै से पहिले कहथुन हाँ तो होली के समय हाँ उएह ने तऽ पाबनि तिहार तऽ सब दिन नहि होतै बुझलखिन आ हमर ई पैसा नहि भेजलखिन आ धिया पुता हम अपने मानियो जेबै लेकिन बाल बच्चा मानतै से तऽ नहि मानतै बाल बच्चा आइके दिन छियै तऽ ताहि दुआरे हमरा जे 1000 रुपैआ दैतथिन तऽ बौआके हमहूँ मुर्गा आनि दैतियै बुझलखिन आब नहि ई बताउ कि नहि पाबनि चिकन तिहार तिकन में होइतै, अथी सबके मटन अपने घर में होइतै। जरूरी रहे माछ ताछ नहि होइतै तऽ मुर्गे आनि दैतियै मुर्गा तऽ मने 2 किलो के होइ छै से पहिले ओ कहू हम बुझलहुँ बात के हाँ, बच्चा पैसा के वाली भऽ बात जेतै है पाबनि, से तऽ कहै पबनी छियै हम। तिहार में लोग अपने घर में एक काम रहे है पैसा तैसा वाला बात चर्चा नहीं लियो बुझलहुँ चर्चा केना नहि लेबै से पैसा ऐसा हम समाज नहीं में देब रहला जे से बात नहि है मदद करथिन नहीं, हिनका नहीं, ई सूद ई पैसा- पर लगाबै सूदे काका दऽ देबनि लेकिन हम ओ दौथ न पैसा से वाला कहत फिर न मैटर नहीं है पहिले, हम फंसि जाइ छी बुझलखिन? हम क्या वाला के पाइ देली पाइ ला हम तंग भऽ गेली मतलब मांगले अरे देबे तऽ नहीं करे सबके पर तऽ कहावत है हमरे पर अपन दऽ के झाड़ि जे लोग अथी देथिन। बने है ओहन काज हम नहि सबहक कर छी जेहन देखथुन जेहन गामक लोक के व्यवहार छै तेहन हमर व्यवहार दोसर के व्यवहार हमरा पर देखियौ, किया दऽ दै छथिन से आइ तक कहियो रखने छियनि से अहिना कहत सब कहै की आँय? है चाचा देथिन न चाचा देथिन न दऽ देली आ जब गेली तऽ मुँह घुमा के ना के चलि देलक अरे बा से हे कहियो देब, कतौ हाँ, भेलै दऽ देब हन। हम अहाँके नहि देब सुनथ ने हमर ई अगिला महीना में भेज तऽ दऽ देब हमरा 1000 रुपैआ ओहि सबके फेरामे नहि पड़ब। रंगो अबीर नहि लेली हन कुछ नहि अपन अभी तक व्यवस्था अहाँके बाल बच्चा बुझलखिन अपने व्यवस्था करबै पबनियो होतै गोसाइयो के पबनी हेतै हमरा बुझलखिन तीन दौथ गोटा ने। पाइ एखन रखने यऽ आ सब ठकने यऽ जे होलीमे दऽ देब दऽ देब लेकिन नहि देलक हन हम ओ तगेदेमे जाइ छलहुँ आ फेर ऊपरसँ अहाँके लोक बोलू दिअ किछु पैसा दिअ हमरा एहन काज नहि हैत देखथुन अहाँ कहीं और तगेदा के बात ई कहीं और नहि दोसर भेलै, जगह देखियौ बुझलखिन हम जाउ तऽ जेबे करबै दोसर जगह बाप रे ओ घंटी काका हाँ हाँ की हाल चाल है ठीक छै ए हम तऽ बड़ा खुश छियै की रौ ए आइ मंगला मुर्गा लऽ के एले हन अरे बा बाप रौ बाप। हमरो कोई कहबे केलक हमरो आश्चर्य लगल हन बुझल हँ हाँ ओकरे ओतऽ हम प्लान बनेलियै हन जाके खेबै नौ देलको हाँ नौत नहि देलकै है तो हम जाइ छियै तऽ कहियो खाइए लै छियै ओकरा घरमे से बात छै हाँ। हेलो हँ मन तऽ हमरो होइए खाइ लए दुनू आदमी चलबै चलबह तऽ चल हमरा तऽ खायके मोन है हमरा बुझल तू कंठी लेने छह नहि कंठी नहि ने आँय? छै। लोक सबके ओहिना कहै छियै हँ हँ लेकिन होली वाला बात छै ने चोरा नुका के खाय वाला चोरा नुका के तब तऽ मजे आबि जेतै हो एकटा एकटा काज कर हँ तू पहिने जो हँ बुझलही हम बादमे अबै छी आ ई सब ले छौ सब भऽ जाइ जे तऽ लऽ लै छै बाप जोगाड़ हम फिट कऽ के हम खरीद के रखबह बुझल आ तू छ त और मजा एते। बाप बुझला? अरे बाबू रे बाबू, हे ए, ए। आब लेकिन हे हाँ। अंग्रेजी कतौ भऽ जाउ। अंग्रेजी हम देबे कर छी कि गुरकी तुरकी थोड़ी ई सब न। नहीं, नहीं। नहीं नहीं नहीं। जो जो हम जो। जा छिया। हम ए बेटा करी ह। एकदम जो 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 बाप। की की ठीक छथिन? हाँ बैसू ना। बैसबै कथी, पाबनि के दिन छियै, देखबे करै छथिन से हाँ, कहत हाँ। है सबके घरमे सब चीज भेलै हन बुझलखिन। हमरा पास पैसा नहि छै, ई नहि भेजलखिन हन। हम तऽ पैसो दिया कहती हन, लेकिन पैसा अगर नहि देती तऽ हम अपने एनाहितो जीवन बिता लेब आइके दिन, लेकिन बच्चा नहि मानतै से कहत। पहिले बच्चा तऽ पुआ तनबे पूरी की ला जे- कहै छियै। पुआ पूरी तऽ जे छै से तऽ सब दिन खेबे पीबे करै छै बुझलखिन। मुर्गा जे छै ने से की कहै छै, कम से कम बड़ तऽ एको पीस दूओ पीस दिहथिन हमरा बौआ लए बुझलखिन। ठीक छै, अहाँ कहलियै तऽ अहाँ से हमरा देनी लेनी होइए तऽ अहाँके दऽ देब। अहाँके धिया पुताके पुआ देब, मीट देब, दऽ सकै छी, लेकिन और धोछा धोची के तऽ बंगती लुत्ती से झरका देबै, कियाकि हमरा कोनो नहि दैया। हिनका कोइ नहि दै हाँ। छनि हमरा जे नहि- हम खेबो नहि करै छी सबके अंगना के। तऽ जे नहि अहाँ दै ओतऽ के छनि कनि हम ने, खाइयो लै छी तऽ तऽ अहाँके दूगो सुनत बुटी ने, दैयो देब। जे नहि दै छनि ने तकरा नहि दिहथिन। हमरा से तऽ बेन तिहार चलै हाँ। छै से कहत पहिले। ताहि लेल सकैरियो लेली। ताहि पाबनि आँय? तिहार के दिन में लोग अपने लबै छै आ खूब गाड़ी मुड़ी खाइ छै आ खेलै छै। से की? तऽ जकरा छै हाँ? भगवान देने तेहन सब रंग के चीज खाइ छै, एके वएह रंग के ने। चीज सएह खाइ छै, कोइ मखाने के अब बीट एकटा खाइ छै, अहाँके कोइ मजबूरी हम बुझब, सेवइए खाइ छै, दोसर कोइ तेसर पूरी रहतै कहतै खाइ हमरो छै। देब हमरो आँय? देब। ताहि पाबनि तिहार में लोग लबै छै अपना खाय पियै ला कि लोग के बाँटही ला लबै छै की? नहि नहि, बाँटै ला तऽ नहि अनै छै, लेकिन जकरा पास मजबूरी रहै छै तऽ ओकरा तऽ लोक देखै छै से हाँ, कहत कोनो बुझलखिन। बात नहि। हमरा पास बहुत मजबूरी छै। आ बड़का तऽ कनि बुझो जाइ छै, आ छोटका बौआ जे हमर छै से ई नहि बुझै छै। आ दियादनी हमर अंगनामे बनबै कोनो छै, बात नहि बुझैते छै, देब हम छथिन देखै छी जे अभी दर बनबो दियाद कहाँ के। कऽ लैया, अहिना ला के या रखलकै या कहलियै एम्हर के तऽ काज बौआ कऽ के लै छियै भेज तऽ। देबनि कि हम अपने आयब लऽ के ला से पहिले कहत। अपनो आबि सकै छी, चाहे बौओ के भेज देब, कोनो बात ठीक नहि छै, अपन बढ़िआँ से एकरा बना सोना लिहे तऽ बुझलखिन। ठीक। आ बना कऽ जब करी। सौंसे खोजलिए कतौ दारू नहि भेटलै होली के हाँ, दिन में। मंगला भैया। जगह जगह पर ए, सुनो, सुनो, छान मारे। हाँ दारू खोजे छ? हाँ यार, ए। कहलियै आइ होली के दिन है, कनि मंगा लीतियै कनि एकटा। ओ हम खरीद के रखने छियै। तऽ लाना लाना, कम से कम पहिले नहीं तऽ आधा तोरे तऽ ओतऽ पौआ। जाइ छलियै, पता चललै हन कि तू मुर्गा अनलहक हन। हाँ। हाँ तऽ सोचलियै कि तोरा के कहलको जे हम मुर्गा अनलियै हन? कोई रास्ता में भेटलै कि मंगला लऽ गेलै हन। किया, होली में तोरा घर सबमे नहि बने मुर्गा? हो बने है तऽ अभी कनि लेट हेतै, आबे कहलियै तोरा ओतऽ बनतऽ तऽ तोरे ओतऽ खायल जेतै तऽ बाद में। सुन ना, हाँ। एना करना, तू दारू लेनी आ हाँ। आ हम मुर्गा अपना घर से लेने ए बाटी। उएह तऽ विचार केलियै, घंटियो काका मिलल छलै रास्ता में। हाँ। ओहो कहै छलै हमहूँ मंगले ओतऽ खायब, तऽ कहलियै लै छ ई सब? हाँ। कहलकै हाँ, तऽ कहलियै ठीक देखियौ है। बूढ़ पुरान के हम नहीं होली में शामिल, हम चाहे छी कि नौजवान सब होली खेलिए, बेर के होली हुड़दंग होई। बोले ला हम बोल देलियै हन। हाँ। बूढ़ सूढ़ के थोड़ी बुढ़वा जवान के नहीं, जवान बुढ़वा के खेबै, नहीं, पीबै, जेना ऐश हम भेलिए, करबै। तू भेलिए और दू चार गो नौजवान लड़का सब होय हाँ, हाँ। आ रंग अबीर साथे में लऽ के ई है। तऽ सुन न, हम तऽ घंटी बुढ़वा के कहि देलियै कि अनने है ये, तऽ अगर तऽ कहे कहाँ अनलियै हन? हम रहबै तब ना, हमर कनिया रहतै तब ने बारह से झटके भगेतै। हाँ हाँ। हाँ। तऽ हम लइए के आबै तू छियै। दारू लऽ के आ। भुजा उजा गेल हन की? नहीं बनबे तऽ सब कनिया चाय बनाइयो लेने होते। हाँ। भुजा गेल, तू लऽ के आ। आबै हम मिल छियै। सुन ओतऽ। कतऽ? खजूरबन्नी वाला गाछी में। ये ने अथी में कटोरा, बड़का कटोरा में भरि के लऽ के यहाँ हम ओहे मिलबा। हाँ हाँ ओते। आ चूड़ा कनि सुखल लली है। चूड़ा? चूड़ा खेबै ने चखना में, तकर बाद दारू पीबै तऽ मजा एतै। बड़ा रोमांटिक लेके जाओ। हाँ, हाँ। मस्त लगतै खाय हाँ, में, हाँ, ठीक है? हाँ। आ जाइ छियै आब मंगल भेट हेतै। मंगलके तऽ हम बेटा जकाँ मानै छियै ने। बाप रे बाप, माउस तऽ बहुत दिन खेलहुँ, मुर्गा तऽ हमरा एहिठाम बनैए ने। मंगल बौआ रे, रे मंगल बौआ। के छै ए? कनिया। हाँ काका। की हाल चाल? ठीके छी। ठीके छ? की एहि होली के दिन में? अरे होली के दिन में छै तहिना भेंट मुलाकात करऽ के लेल। आ मंगल कतऽ छ? उम्हरे गेलखिन हँ। उम्हरे गेलियै। आ कहलियै की कनिया, हाँ। देखो ओना तऽ हम चोरा नुका कऽ जे छै ने माछ मांस खाइ छी, लेकिन मुर्गा आइ तक नहि खेलहुँ हँ कहियो। सुनै छियै मुर्गाके टांग जे छै ने चिबा चिबा कऽ खायमे बड़ चिकन लगै छै। तऽ तोरा एहिठाम सुनलियै जे मुर्गा एलह हँ, हँ तऽ उएह कहऽके लेल एकटा टांग हँ आ दूटा बुट्टी जे छै से हमरा दिहऽ। हँ। ओ आई होली के दिन में और ककरो अंगना में नहीं सुझलै ने हिनका, एही अंगना में मुर्गा लै से देखलखिन हँ, और कोनो के अंगना में नहीं देखलखिन अरे हँ? मांगा के लेल तऽ ककरो से मांगि तऽ लेबै। जात ने ककरो से मांग ली हत आँय? है, ई सरकारी धन छै की सरकारी जे ककरो से मुंह उठा के चलि एली? एना किया बजै छ? एना किया अरे नहि बजै देबाक छी? छ तऽ सीधे कह ने कि नहि देब। आँय, अरे मंगला बौआ के अपना दनाइ नहि होइ छनि, हँ? जै होली के दिन में ककरो अंगना छुछुआल जाइ बाप छथिन। रे बा, हम तऽ बुझिए कि मंगला के कनिया जे छै बड़ा नीक लोक पुआ छै। पूरी वह न, आँय? कचरी बचका वह न, आलू दम वह न। बाप रे, हिनका मुर्गा भूजल है, दै तऽ छी। पुआ पुई तऽ सबके घर में बनै हाँ छै। तऽ मुर्गा लए खबैया में खबैया लागै छौ बुढ़बा तोरा रे। है, एना किया बजै छ? केना है, बाजू? नहि देबाक छै तऽ नहि दऽ। केना बाजै छी? है, ओ तऽ मंगला के बेटा जकाँ जे हम मानै छै तैं चलि एलियै मंगला। बेटा जकाँ हम मानै किया छै, नहि तऽ लेलियै? करे हरा जकाँ संखी लेतै। मौगी छै। लगाना तऽ है, पारने से छाटि देबो। बारहन से झटै छथि। हँ, लगाना- तोरा होली ए, ओने है। मुर्गा पीछा तऽ भाग बुढ़बा। हैं? पीछा तऽ तखनी हम खून बकरा देबौ। आब तोरा देबो करबा ना तऽ नहि तोरा एहिठाम खेबा। रे, दे हँ, दे। ए जे मुर्गा दे लेलक दे। भोग नहि हेतै तोरा। तोरे भोग नहि ए, तोरा होता। भोग नहि तोरे हेतै। पेट में कचरी हँ, होता। भोग तोरे नहि हेतै। माता बनार के डोलबा दे, रे, रे, मोहक पता। के बात? छेड़, छेड़, भाग, भाग। शराब के तू हमरा चुल्ही में लगा देबो। नहि देबै अपन धन तऽ हमरा शराब ओकरा अपने पड़तै कोही बाके। बाप रे, मजा आबि जेतै एकदम मस्त। अरे भाई की मजा एतै, बड़ी ए। एकदम धरफड़ा एकदम। ओ आइ मस्ती के दिन है तऽ ओना हेतै एंजॉय। मतलब होली हेतै लके। हाँ, हाँ। मंगला मिलल रहे, मंगला के घर में मुर्गा एले हन। हम्म। तऽ दुनू आदमी पार्टनरशिप बनलिए हन। हाँ। हम कहलिए ई देबा। हाँ। आ मंगला कहलकै हम दा कथी कहै मुर्गा वएह हम अनने छी, बुझल सुन न, हाँ। हमरो जोगाड़ लगाबऽ न। ए मर्द, तोरा कहाँ से जोगाड़ होतो हो? ए मन घंटी लगतै। काका कहलकै से तऽ ओकरा टप ही नहि देलियै हन, खाली कहि देलियै हँ ओकरा रखबै नहि अरे सामने। हमरा रखबै तऽ आओर मजा एतै एकदम। नहि नहि, ओहन काम नहि करै छियै। फेर कहियो ओहन कतेक काम। जोगाड़ केलियन, केना केना भरि भरि राति जाय के हम कहाँ कहाँ से अनली हन। अरे एकदम की कहै छियै, सुन न, हमरा रखबै तऽ बड नहि हो, सुन। ओतेक नहि हे, फेर मजा नहि तऽ मुँह फेर नहि मजा बनतै। नहि। आ एक तऽ मुँह छोड़ी नहि, कऽ छोड़बो गेलै तऽ नहि तेहन नहि बात नहि, भेलै। मंगला हमरा कहलकै तू मंगला अकेले रह आ हम रहबै, अकेले रह, ओहिसँ अकेले। ज्यादा नहि, नहि तोरा नहि रखबक। नहि रखबा? हमरा डटला है ना, घर पर पहिने कनिया के फोन करै छी। हाँ, हेलो सीतामढ़ी वाली। हाँ ये सुनू ना, मुर्गा के मसाला बना कऽ राखब। एक गोरे हमरा मुर्गा देलक हँ। हाँ, अरे बहुते किने छलै तऽ एकटा देलकै। हाँ हाँ हाँ, बना कऽ राखू, प्याज त्याज सबटा काटि लेब, गरम मसाला तसला ई सब सबटा व्यवस्था कऽ कऽ राखू, हम नेने अबै छी। हाँ हाँ, अच्छा ठीक छै, ठीक छै, ठीक छै, ठीक छै, राखै छी। देखियौ सब किछु तऽ लऽ एलियै, लेकिन हम कहियो कटले नहि छियै, हमरा से नहि होतै। चाची मनसा के कहै छी दूरा पर से होतै काट के राख देतै तऽ हम कऽ लेबै। मुर्गा अहाँके नहि काटी आबै छै तऽ हमरा कहती ने तऽ हम काटि देती। हम एक बेर गर्दन पकड़बै हलाल कऽ देबै। सब किछु कऽ लेने छियै। लाउ, कहाँ है मुर्गा? लाउ, अभिये गर्दन पकड़ के मचोड़ि दै छियै तुरन्ते। कि माय गे? माय गे किया करै छियै? हैया है फांसुल, फांसुल तऽ एते है। फांसुल लाउ ना तऽ मुर्गा हम के राख निकालि गेल के। छलियै, मुर्गा एते छलैया। मुर्गा एते छलै? एते रखलियै, आ फांसुल ला के रखलियै, कहलियै अहाँके बजाबै छी, अहाँ जबा कऽ देबै तऽ हम बना लेतियै। तऽ यहाँ से कतऽ चलि गेलै मुर्गा? की जाने गेलियै। जा देखो तऽ कहीं घर में तऽ नहि घुसल है ना। आरो तोरी बस घर में तऽ पुआ पकवान नहीं ना देल छी। ई होली के दिन में मुर्गा खत्म भए गेलै ये? की जाने गेलियै। लेकिन कहीं बिलाइ उलाइ तऽ लगलै की? चलू तऽ बाड़ी में देखै छी, चलू ना। ई बाप रे बा, ई सबटा तोरा चक्कर में होई हो। हैं? अब की करू? असगर ओकरा घर झाँप के करू रखते के की ना? होली के दिन में तू हमरा लीलो कऽ देला। काटी के के तऽ चलिए। सोखर माँ रखने छली के होली के दिन में मुर्गा खेबै कर। ये चलू उछड़ा ना देखिए। कलुआ के से टाइम दऽ देने छलै, कहलियै चल दारू लऽ के अइहे तू, आता पर उ खजूरबनी वाला गाछी में दुनू गोटा के बैठ के पीबै खेबै होली। ये चलू ना कहीं। सबटा तू साफ पर तू पानी फेर देले, फेर हमर होली बुझाय के ना कटत नहीं कटत से नहीं जाए। ये मुर्गा के देबर के उठा के लऽ गेलै। बाप रे, हमरा बुझाय कोई चोरवा चोनिया चोरा के लऽ के चल गेलै ये की? चलू ना देखै छियै। चल चल, नहीं मिलो त तोरे होली के दिन में पार्टी पार्टी भए गेल।